वाह ये साल में 4 दे 5 दे आरे छाटै छै गहूम महीना ई मतलब ये आय कनी ध्यान से छाटबै जे नहीं छाटै छै ना हम अपन आर छाटै छी कि तोर छाटै छी से पहिले बोलो त। देखत कते दबा के छाटै छै। जा 4 गोरा के लाबऽ गे। 4 गोटा किन लाबू यहाँ अपने बुझै छै ने बोला ना कनी ना, छाटै हमर आर ओतऽ से देखियौ तऽ ओ छाटते छै तोरी के देखै नहि छौ। हम छाटबे करबै। रो तोरी के कोन भाग करै छौ सब तऽ तू इएह धंधा करै। तऽ की करबै हम अपन आर बूढ़ भए छाटै गेल छियै। मतलब ये अखन धरि नहि बुझै छौ। आँय? ए बूढ़ भेलियै तऽ की भए गेलै हँ? आँय? आँय? बूढ़ भए गेलै मतलब आँय? अखन धरि तू दिमाग आ नहि तू छौ। जवान चल तऽ तू की करबा? आँय? तू की करबा? बंद करन बताए रहो तखन कथी लए बंद छौ। करबै? आँय? आँय? हम तोरी अपना के पारे कम से कम सुनबो के चाही ना मतलब। नहीं हम अपने बंद करू ई सब। चुपचाप छोड़बा कि नहीं छोड़बा? मतलब सब नहीं याद नहीं, छोड़बा कि नहीं छोड़बा? मालूम नहीं छौ। ना आँय? तोरा तोरा सब मन में नहीं। की बुझाइ छै? की मन में की बुझाइ छै? देखा तऽ तोरा की बुझाइ छौ मन? लगा। जा जा तू हाँ, 4 गोरा के लाबऽ गे। 4 गोटा की लाबबै? हाँ, 4 गोरा के लाबऽ गे तू। 4 गोटा के नहीं लाबऽ असगर। जा तू लाबऽ गे 4 गोरा के। तब अथी करिया। कहै छै तू सुनै छौ। जा पंच सब के लाबऽ गे। धंधा करै छौ। हाँ? हम अपन आर छाटबै ने। हाँ? हाँ, जो बंद करो। हम अपन आर छाटबै ने। ए बेसी भाषण नहि करऽ ने तऽ हम हाइट देबऽ हाइट देबऽ पदर। हाइन नहि दहल। हाँ हाँ? हाइट देबऽ। हाइन देबो पदर अपने बला हाइन की देबो। बूढ़ के कहे बैठल हाँ? सब तऽ इएह धंधा करै छै, हाँ? ना तोरा मन में की बुझ मन पड़े? में की छै? हाँ? एते छाटै छै सब नहि की मन मात लै तोर देखबा। मन तोहर बल बूढ़ हाँ? भए गेलै तऽ ए? मन में धमधा मन मन के मातल छै। के मन मात लै तोहर हाँ? हाँ? मन मात लै हाँ? तू बेसी बुझ ए, छा बेसी तू बुझै हाँ? बुझै छै। बूढ़ भए कहे बैठा बूढ़ हाँ? भेला तऽ एते की छियै? तोरा बरबर मन में छै एखन जो बूढ़ में अखन की हाँ? तोरा मन में की बुझ मन में की छै? हाँ? आइ सब तऽ तू एने छाटबा। आज न छाटबै तऽ की करबै हाँ? हाँ? की करबै हाँ? हाँ? सब तऽ ई मतलब ई हम अपन आर छाटबै हम अपन आर छाटबै हाँ? अपन एक छाटै छै कते छाटै अपन- देख देखा तऽ। जा देख 4 गोरा के लाबऽ हे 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 की भेल हो? हे रुको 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 हे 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 4 गोरा के लाबऽ हे रुको रुको हे रुको भाई की भेल की भेल? हाँ? जा जा हम अपन आर छाटलियै ई के बाप रे बाप, एना कोदार लए के तोर झगड़ा करबो देबै। ए चुप चुप छाटबै हम मतलब इएह ए, धंधा की भेल करै की छै। भेल? हम अपन आर छाटै छियै तू के ओना करै बुझा आर छाटल छै जा के ए, देख चल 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 पहिले देख पहिले अस्थिर से अस्थिर से देखक तऽ। झगड़ा नहीं करब। चला ने पहिले तू देखा देख ना। तू देख अहाँ झगड़ा नहीं की करब। देखबै? देखा देखा। जा देखाबऽ तू हाँ, इएह छियै देखा ना। बाप रे बाप ई क्या बेर छाटै छ साल में? क्या साल में छाँटै दसो छियै? दै, गहूम बीसो सीजनमे दै। छाँटै छियै आलू हाँ। करै छियै आलूमे छाँटै छियै हाँ। अखन छाँटै छियै तऽ कए बेर छाँटै देखा आलू- कते दै। बाप रे हो देखा। अलुओ महीना छाटै छ हाँ गहूमो गहुमो महीना हाँ। धानो महीना तऽ। ई तऽ नहि सुनल रहियो महाबेईमान आदमी छै हो महाबेईमान। गाम आर के हमर बेईमान के सबके छाटबै बेईमान ने। इएह छै। आरो तरीके तरुक झगड़ा नहीं कर अस्थिर से बाप रे बाप आर तऽ साल में एके बेर छाटल जाइ आर छै ने। हमर सोझ छै से आर देखै छह टेढ़ भेल छै टेढ़ ने केना देखल हेतै हौ? तऽ पूरा टेढ़ के ओतऽ घुसा देलक ओहि खेत में। एक सए देखल तऽ टेढ़ छै कि नहि छै? देखो तऽ। आर तऽ कनि टेढ़ बुझाइ छौ साँचे हो। हाँ। तऽ हम अपन आर छाटबै ने। आँय, 4 बेर नहि कहै छै छाटै लए साल में 4 बेर नहि कहै छै हमर टेढ़ भेल छै आर तऽ हम सीधा करबै। से समझा तऽ हम सुना। कतेक समझेबै। की होइ छै जे आरि जे बनबऽ लगै छै ने सीमा परक जे कोनो काम होइ छै तऽ दुनू बगल के गिरहत बैस कऽ आपस में छलफल करि तऽ कऽ ओहो बना लै छै। कहलियै हँ अपन से सीमा तू कहाँ गड़े बुझै लए। छहो? हाँ? सब तऽ छाटै छै खाली। एकरा बाबू के कहलियै सीमा गड़े लए हाँ। तऽ नहि मानै छै एकर बेटा आबै छै जबरदस्ती करै लए। तू धुन छाटबो। बाप रे एना नहि मन करऽ। मात ले, देखा हो लक्ष्मण हो, ओ देखा हो ओ मारि देलकै हो ओ ओ एना नहि कर। रुको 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 ए दौड़ा हो दौड़ा हो लक्ष्मण हो दौड़ा हो दौड़ा हो मारि देलकै हो। बाबू के लावा सीमा गरबा। चुप चुप देखू एना झगड़ा नहीं करू बुझलियै चलू ओतऽ गाम पर। गाम पर हम नहीं जेबै। तऽ खेत चाहे ना जेबै गाम पर। अच्छा सुना। फैसला करे ला। सुनै छौ। एहिठाम तऽ तोरो कोदारि लऽ कऽ दौड़ै छै काटै लए। काटबे करबै, दू खुंडी काट देबै हमे। पुलिस हथकड़ी लगा कऽ बूढ़ लऽ देख के जाइ छै। हेपै छै। नहीं नहीं नहीं। दू खुंडी काट देबै हमे। देखो, देखियौ, नेता भुआदास भेलै, जीवस मंडल भेलै, अरुण मंडल भेलै, तै सबके लाबू छलफल करल जेतै एहिठाम। ओना जे करबै तऽ कोदारि से काटबे करब। काटै वाला बात नहीं करब। पुलिस हँ, तऽ हमर आर सीधा रहै, हमरा सीधा चाही। अच्छा, जे भेलै से भए गेलै। एना कोदारि लए कऽ कट्टा कट्टी नहि करऽ, जान मारे वाला बात नहि करऽ। आ चलो सब गोटे ओहिठाम बौआ दास के चलऽ। बोलेबै, अरुण के बोलेबै, हाँ, चलऽ ओतै। मधुरी मरर के बोलेबै, सबके पंचायती। बोला, चलऽ ओतै, पंचायती करबै, चलऽ बोलेबै। कते चल चल, एना गर्मी छै ऊपरो से तोरो गर्मी आज बसल बोले देते हो। पंचायती तऽ गाम में। चल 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 चल। चलऽ पंचायती, चलऽ। झगड़ा नहि करऽ, झगड़ा करै छै तऽ आओर झगड़ा। गामे भरि तऽ पंचायती हेतै, चल। गाम पर केना हेतै? महासंकल्प। धिया पुता ढाका बूढ़ लोग उठा के बजाता हैं। नमस्कार दर्शक वृंद सब, अपने सबके ई नाटक केहन लगल हैत जरूर प्रतिक्रिया देबै। मैथिली सिने संसार जे छै चैनल जरूर सब्सक्राइब करबै। आओर वास्तवमे अपना सबके जे गाँव घरमे ई झै झगड़ा होइ छै आड़ि खातिर, ई नहि होबक चाही। सब गोटा जे एके समाजमे रहै छियै, मिल कऽ रहू। यदि ककरो गलती भेलै, कोनो ठाम गलती भेलै, कोइ बेसी आड़ि छाँटि लेलकै, तऽ ओकरा मिल कऽ समाधान करू, लड़ाइ झगड़ा नहि करू।